एक आंख मारो तो रास्ता रुक जाए, दूजे आंख मारो जमाना झुक जाए, दूजे आंख मारो तो छोड़ा पट जाए, छोड़ी पट जाए। अरे बाप रे बाप, कते सुंदर लगे छै गो बाबू गो। कतौ से ई हीरोइन चले ले रास्ता पेड़ा ने बदले आगे छै गो म्या गो। अरे बाप रे बाप गो म्या गो। हेलो, कतऽ छी बेबी? आइ कई दिन भऽ गेल अहाँ हमरा फोनो नहि कैली एको चोटी। हँ, अहाँ फोन करी तऽ हमरा बड्ड मोन लगैत रहै, की कहू। हँ, बड्ड याद अबैत रहै अहाँके। अभी तक ले हम खानो नहि खयले छलियै। कथी करै छियै अहाँ? ए घूमे आयल छियै? ए ठीक हइ तऽ आबू ने। कतेक देरमे अबै? हँ, आयल छी हम। पूरा मेकअप सेहो कऽ के बनि ठनि कऽ आयल छी। हीरोइन जकाँ लगै छी। अहीं लागे आयल छी हम, आओर केकरो लागे नहि। नहि नहि, एहन बात नहि बाजू ने। अहीं लागे आयल छियै। हँ, होतै। कतऽ अबै छियै? कोन गाछीमे अबै? हँ, उहे कोन फुलबारीमे अबै छियै? आउ ने। जान लगी कोइ लड़किए नहि देखले, कोइ मनुष्य नहि देखले, जेना सिटी मारी। केना सीटी मारैत रहै, बुझाइ कोइ मनुष्य नहि देख ले। लड़की सब जेनाहिते सीटी मारैत रहै, कोइ फुट्टा सब लकवा वाला सब राखि देलकै फोन। कन हंस का कहू, कन कैस का कहू, बता दियौ ने हमरा इनकार करै छी। हैया सजनी जे हमरा से प्रेम करै छी। ए कोइ कहियो मनुष्य नहि देखले छियै? देखना छी, लेकिन एहन गोटी लाल नहि देखने छी। लड़की के देख के एना करबै, सीटी मारबै, आँय, लाइन मारबै? दिमाग उमाग नहीं है किनको? जब देखली रास्ता पर लड़की, सुंदर लड़की के देखली, सीटी मारे लगली सीधे। करी से केना अलबठा जे केना करी? लड़की पटावे के ढंग है? हैं मंग मेरा जिया कोना कोरी है और फुटा। जब लड़की देखलक जब लाइन मारे लागल। डिस्टर्ब नहीं करू हमरा, बुझले नहीं? देख देख केना सीटी मारी, कोर फुटा केना सीटी मारी है, हैं? बाप रे बाप, दे पुलो खींचे ना लगो। लड़की देख सीटी मार भाई, लाइन मारे छी। सुन ना, जेल हमर तरबा जेन तऽ तोहर मोह नहीं हो। आँय, तोरा हम नौकरो रखबाओ? आँय, बतर खसुआ कोर फुटा बेमारी वाला टाटी वाला, आँय। अरे बाप, फेर बीमारी, अरे बाप। तोरा संग तऽ हमरा 10 गो आगा पीछा नौकर है, बुझली ना, हमरा घर में, आ तोरा हम लाइन मार देबा? अरे बाप, फेर बीमारी। बा बीमारी वाला कोर फुटा कहाँ के, मरकी वाला टाटी वाला बतर खसुआ कहाँ के, बीमारी वाला कहाँ के। लाज कोनो गतर में नहीं लगी हौ? आँय आँय, कहता देख देख ना सीटी मारी है। डिस्टर्ब नहीं कर, हम जाइ छी। हे बा बदल खसुआ कहाँ के। हमरा माय के कहि देबू ने, तरवा लगल मगल छगा दू छुड़िया। हाँ बेबी, बस 5 मिनट रुकू ना, जस्ट चलि एलहुँ अहाँके लगमे। अहाँ तऽ फुलवारिएमे रुकू ने, हम चलि आबै छियै। पूरा एकदम कथी लगा गेल छै? हैं, जीन्स पैंट भेस्ट, ओह चश्मा भी, ओके। तुमसे मिलने की तमन्ना है, प्यार का इरादा है और एक वादा है जानम। तुमसे मिलने की तमन्ना है, प्यार का इरादा है और एक वादा है जानम। जो कभी हम मिले तो जमाना देखेगा अपना प्यार। ओ मेरे यार, हो मेरे यार। जानू, सोना, बाबू। हाय सोना, ओ बेबी, my darling, हाय सोना। बाबू। ओ बेबी। ओए, कते बढ़िया लगे सोना, जानू। बेबी। बेबी, अब माई के घर में नहीं नीक लगी यहाँ बिना। दादा गे दादा। ओ सोना। बेबी, कहू तऽ कहिया अबै साजनके घर कहिया जेबै आब नहि नीक लगै है माय घरे तऽ शादी तऽ भइए गेल छै आब दुरागमन रहल छै तऽ कुछे दिनके तऽ बात छै कुछ दिन सब्र करू शादी तऽ भइए गेल है बस दुरागमन के कुछे दिन के तऽ बात छै तऽ ओते किया अहाँ आते छियै बाबू जेबै अहाँ जोरे घूमबै हनीमून मनबै कते मजा आते कते नीक लगतै ने हाँ बाबू I love you I love you too सोना आब नहि बेसी तड़पू ना कुछे दिन तऽ बाकी छै हाँ ठीक है की छै अगल पागल आदमी फंसल छै ओतऽ नु रह दी चलो।